दरभंगा स्टेशन हम आबि कऽ रहब। पता नहि कहाँ छै ई सब। अरे अबिते हेतै, कनि वेट कऽ लिअ ने। वेट करै लए एते समय छै, फोन करियौ ओकरा। एतऽ कतऽ वेट करबै? Hello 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 hello. Hello. Hello, गोफर मिथिला से सोहन बाजि रहल छी। अरे अहाँ सब कहाँ छी? कहने रहौं स्टेशन पर रहब, हम सब आबि गेलहुँ, अहाँ सबके अते पता नहि है। अहाँ के बाजि रहल छी और किनकर नाम से बुकिंग रहे? धूर, अहाँ सब तते इंक्वायरीए करऽ लागै छी ने। अरे कतेक बेर तऽ अपन नाम कहने छी, आब कते कहू? धुर, लाउ इम्हर। हेलो, की यौ, अहाँ सबके की यऽ? बेर बेर हमसब अपन नामे कहैत रहू? सबटा पाइ अहाँ सब एडवांस लऽ लेलहुँ हेँ और अखन तक दरभंगा स्टेशन पहुँचलहुँ हेँ नहि। की सर्विस अछि अहाँ सबके? अरे सर, एक बेर अहाँ अपन नाम कहू ने, से रिक्वेस्ट अछि, कियाकि अहाँके जिनका से बात भेल रहै से आइ कोनो काज से छुट्टी पर गेल छथि, ताहि दुआरे अहाँके सबटा सर्विस अपडेट हमही देब। तऽ सर रिक्वेस्ट अछि, अहाँ एक बेर अपन नाम कन्फर्म करू ने। अरे आब हमसब एतेक बेर अपन नाम नहि कहब। चलू हटाउ, कैंसिल करू। अरे सर, कैंसिलो करैके लेल नाम कन्फर्म करऽ पड़ै छै ने।